आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन मलाकी के पोथी के अध्ययन में लागल छी। दोसर अध्याय के 14 पद और 15 पद के देखब। आ जौं अहाँ युवा वा युवती छी, हमरा एहि बातक बाजय दिअ। आ जौं अहाँ ई सोचैत छी जे अहाँ अपन स्नेही के मसीह के लेल जीत लेब, तऽ ई बात अहाँ अपन विवाह सँ पहिनहिए कऽ लिअ, किएक तऽ ओहि काल में अहाँ प्रभाव हुनका ऊपर अर्थात डाल सकैत छी, अर्थात ओहि काल में अहाँक प्रभाव हुनका ऊपर रहत। किएक तऽ हम जानैत छी जे एकटा युवतीक लेल किछुओ कऽ लेबाक लेल विवाहक पूर्व मनुख तैयार रहैत छथि, मुदा विवाहक बाद ई बात संभव नहि अछि। अहाँ जँ एहि तरहक विचारधारा सँ प्रभावित छी तऽ अहाँक मसीहक संगे अपन संबंध के सुधरबाक जरूरत अछि, अर्थात सुधारि लिअ। मुदा विवाहक बाद ओ लड़की के खुश करबाक लेल किछु नहि करत, आर ई बात युवाक एहि उम्र में प्रेमक स्नेहा निधान में बान्हि कऽ सेहो कयल जा सकैछ। आ जौं अहाँ अपन विवाह पूर्व अपन प्रेमी के मसीह के लेल नहि जितलहुँ हैं, तहन अहाँ दुख में छी। हमर बाजक अर्थ ई अछि कि तकरा बाद अहाँ किछु नहि करब, खाली अहाँक दुखेटा हैत। एतद अहाँ अपन आत्मा के मजबूत करू आर केकरो अपन युवा पत्नी के नहि पढ़ाबऽ दियौक। मलाकी हुनका सभक चेतौनी दऽ रहल छथि जर हुनका संगे हम की करब। परमेश्वर विशेष कऽ कऽ अपन लोक सँ कथा कऽ रहल छथि। जीतबाक काज करबाक अछि, प्रभुक लेल काज करबाक अछि, प्रभुक लेल जीतबाक अछि। जे किछु बात हुनका अंदर में लुकायल छनि, अहाँ शायद याद करब जे यरूशलेमक देवार बनावलाक बाद पुनः नहेमिया अपन पुरना काज पर घुरि कऽ चलि गेल छलाह। राजाक दरबार में ओहिठाम ओ मिख वायु के रूप में काज कर रहल छलाह आर ओहिठाम ओ सीदिया परिसियाक राजधानी में घुरि कऽ आबि गेल छलखिन। मुदा किछु कालक बाद, अर्थात किछु काल ओहिठाम रहलाक बाद, जहन ओ पुनः छुट्टी में यरूशलेम घुरि कऽ गेल छलाह तहन ओ की देखलाह जे पुरनिया तोबिया जे एकटा अम्मोनी छलाह जे परमेश्वरक दुश्मन रहैत, ओ मंदिरक एकटा प्रांगण में घुरि कऽ आबि गेल छलखिन। दोसर गप में ओ मंदिरक एकटा प्रभाग में घुरि कऽ आबि गेल छलाह आ महापुरोहितक हुनका लेल की काज केने छलखिन, अर्थात ई इंतजाम केने रहैत, किएक तऽ हुनक तोबियाक बेटीक संगे विवाह कऽ नेने रहैत। दोसर गप में किएक तऽ हुनक पूत तोबियाक बेटीक संगे विवाह कऽ नेने रहैत। की अहाँ जानै छी जे नहेमाया एहि बातक लेल की केने रहैत? ओ एहिठाम जाकऽ तोबियाक समस्त वस्तुक जे ओहिठाम कऽ देने रहैत हुनक ओ फाड़ि चीर कऽ सहिते ओहिठाम सँ अलग कऽ देने छलखिन और ओ कहलनि जे एहिठाम सँ चलि जाउ। अहाँ सोचब जे ई नीक काज नहि छलैक। अहाँ सोचब कि सामाजिक रूपेँ ई काज नीक प्रदर्शित नहि होइत अछि आर ई नीक व्यवहार सेहो नहि अछि। निश्चित रूपेँ ई नम्र व्यवहार नहि छल, मुदा ई बात निश्चित रूपेँ अछि कि मंदिरक साफ कऽ देनाइ बड़ जरूरी अछि। जँ हम मंदिर के साफ कऽ कऽ नहि राखबैक तहन अहाँ एहि बातक अपन परिप्रेक्ष्य में नहि देख सकलहुँ हेँ। वास्तविकता तऽ यह छल जे नहेमाया जहन जहन देखला जे हमर लोक गैर मसीही में अपन विवाह कयलथि तऽ हुनका बड तामस भेलनि। एकटा अम्मोनी और मुआबी नहेमाया स्वयं एहि बातक रिकॉर्ड राखैत छथि। ओ हुनका सभक प्रतीक्षित कऽ कऽ साफ देलनि, किएक तऽ परमेश्वर बड स्पष्टता में ई आज्ञा देने छलाह जे गैर विश्वासी सँ विवाहक संबंध नहि राखब। नहेम्याक पोथी तकर 13 अध्याय तकर 25 पद एहि बातक बाजैत अछि। आ तहन हम हुनका सँ डाँटलियनि, अर्थात तहन हम हुनका डाँटलियनि आर सेहो ई कहलियनि और हुनका मे सँ किछु कऽ पिटवा देलियनि आ हुनका केशक नोचवा देलियनि और हुनका परमेश्वरक ई क्रिया कऽ देलियनि। हमरा सब अपन बेटी के विवाह हुनका सभक बेटाक साथ नहि करब आ नहि अपना लेल हुनका बेटा आ बेटी के विवाहक लेल देबनि आ नहि हुनका सँ मांगबनि। नहेम्याक पोथी 13 अध्याय तकर 25 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। और हुनका सभक ई स्मरण दियौलनि जे अपन जाति सँ विवाह करलाक बाद कारणे जे समस्या हुनका सभक लेल भेल रहनि ओ याद दिलवा देलियनि आर हुनका सभक एहि युग में बता देलियनि। नहेम्याक जकाँ हमरा सब गोटे के जे एकटा साधारण लोकक आवश्यकता अछि जे प्रभुक वचनक लेल जरूरी अछि, बड मजबूती के साथ ओ हुनका डांट फटकार देने रहैत। हमरो सब गोटे के अपन प्रभुक लेल बहुत मजबूती के साथ सन्मुख में अयबाक अछि, डांट फटकार के रखबाक अछि, किएक तऽ इसरायलक परमेश्वर यहोवा ई कहैत छथि कि हम स्त्री के परित्याग सँ घृणा करैत छी। ध्यान दियौक, किएक तऽ इसरायलक परमेश्वर यहोवा ई कहैत छथि कि हम स्त्री के परित्याग सँ घृणा करैत छी आर हुनको सँ जे अपन वस्त्रक उपद्रव सँ झाँपैत छथि। एतद अहाँ अपन आत्मा के विषय में चौकस रहू और विश्वासघात नहि करू। सेना के यहोवा के यह वचन छनि। मलाकीक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 16 पद। पुरना नियमक काल में एकटा रिवाज रहैक, जहन एकटा युवा युवती सँ विवाह करै छलाह ओ अपन बाहरी वस्त्रक लऽ कऽ अपना नव विवाहिताक ऊपर राखैत छलखिन। ई एकटा बड नीक रिवाज छलैक जे ई कहैत छल जे अहाँ सँ ओ हुनक रक्षा करतेन। अर्थात आजुक दिन से अब हुनक रक्षा अहाँक हाथ में अछि। और यह बड़ अद्भुत बात हमरा लोकनि देखै छी कि पुरना नियम में होइत अछि। और यह अद्भुत बात बोआज रूतक संगे कयने छलाह। रूत एकटा विधवा छली और मूसा के व्यवस्था के अनुसार हुनका बोआजक अपन संरक्षकक रूप में मंगबाक रहनि और छोड़ेबाक रूप में मंगबाक रहनि। ओ ई नहि बाजि सकैत छली जे हम अहाँ से विवाह करब। ई तऽ रूतक के मंगबाक रहनि। एतद नवमी एकटा ठीक बातक जकाँ एहि बातक कयलथि और एकटा नीक खेलाय वाला जे अगुआ होइ छथि हुनका जकाँ काज कैली और करैत रहली और ओ रूत के बोआजक खरिहान पर पठा देने छली। और ई कटनी के काल छल आ समस्त परिवारक लोग ओहि ठाम चारू कात में रहे के। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी सँ देखै छी। राति में अनाजक रक्षार्थ सब लोग ओहिठाम अर्थात मुखबिर बनि कऽ सुतल छलथि, अर्थात रक्षा करैत छलखिन। और ओ सब खेत में कटनी आ खरिहान पर दौनी कऽ रहल छलाह। रूत नवमी के निर्देशनक पालन कयलथि, अर्थात पालन कैली और बोआजक पैरक दबावऽ लागली। आ जहन हुनका ई अनुभूति भेलनि जे केओ ओहिठाम छथि, तहन ओ पुछलनि जे के? ओ जवाब देली, हम रूत थिकहुँ हैं, अहाँक दासी। रूत के पोथी तकर 3 अध्याय आ तकर 9 पद के जँ अहाँ देखबे तऽ बातक देख सकलहुँ हैं। ओ पुछलनि, अहाँ के थिकहुँ? आ तहन ओ बाजली, हम तऽ अहाँक दासी रूत थिकहुँ। अहाँ अपन दासी के अपन चादर ओढ़ा दियौक, किएक तऽ अहाँ हमर भूमि के छोड़ाबऽ वाला संबंधी छी। रूत के पोथी 3 अध्याय तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देख रहल छी। ओ हुनक वस्त्र के अपना ऊपर ओढ़ा देलनि, विनय कऽ कऽ ओ एहि बातक कैली आ हुनक सुरक्षार्थ संरक्षणक ओ चाहैत छली। दोसर शब्द में ओ हुनक विवाह करबाक लेल बाजल छली। विवाह में एकटा पुरुष अपन संरक्षणक दैत छलाह, अपन प्रेम के दैत छलाह आ स्त्री अपन समर्पण और जिंदगी पुरुषक हाथ में दऽ दैत छली। ई प्रभु यीशु मसीह और हुनक माने वाला के लेल अद्भुत तस्वीर लागैत अछि। मुदा मलाकी के काल में इसराइली सब अपन स्त्री के सताबैत छलाह। ओ सब विवाह में हुनक वस्त्रक दैत छलाह आ रक्षक बनैत छलाह, मुदा किछु कालक बाद ओ हुनका सबक छोड़ि दैत छलखिन आ दोसर प्रजातिक युवती सँ विवाह कऽ लैत छलखिन, किएक तऽ ओ सब कने देही सँ सुन्दर लागैत छली। ध्यान देब, परमेश्वर कहैत छथि जे ओ तलाक सँ घृणा राखैत छथि, किएक तऽ ई इसराइलक के परमेश्वर यहोवा के स्त्री के त्यागै सँ घृणा राखैत छथि। आरंभ सँ परमेश्वरक यह इच्छा छनि मनुखक के बीच में एहि तरहक विभेद नहि आबैक आ स्त्री के त्यागक भावना नहि जगमगाबैक। प्रभु यीशु मसीह बाजने छथि जे मूसा मनुखक हृदयक कठोरताक कारणे तलाकक उपाय बतौने रहैत, मुदा आरंभ सँ ई बात नहि छल। और हम समस्त प्राणी के नामक आरंभे सँ बनौने छियनि। पिता परमेश्वर मनुख जाति के कहलनि कि हम तो समस्त प्राणी के आरंभे सँ बनौने छियनि। उत्पत्ति पोथी तकर 2 अध्याय आ तकर 20 पद में अहाँ एहि बातक देख सकै छी। कने अहाँ अपन ध्यान ओहि दिस लऽ चलू। एतद आदम समस्त जाति के घरेलू पशु सभक आ सरंगा के पक्षी के और समस्त जाति के बनैल पशु के नाम राखलनि, मुदा आदमक लेल केओ एहन सहायक नहि भेटलाह जे हुनका सम्हालि कऽ खा सकित। एहि बातक अहाँ देख सकैत छी उत्पत्तिक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 20 पद में। आर एहि द्वारा परमेश्वर समस्त प्राणी के जोड़ा बनौलथि आ नहि तऽ मनुख स्वर्गदूत सँ अपन जोड़ा खोज सकैत छथि जे मनुख सँ ऊपर बनावल गेल छल। एतद मनुख बड असगरे छलाह। परमेश्वर मनुखक अर्थात आदमक समस्त प्राणी के नाम रखबाक लेल कहलनि। एतद मनुख असगरे पड़ि गेलाह आरो मनुखक असगरे किछु दिनक लेल छोड़ि देलनि, अर्थात मनुखक लग में केओ नहि रहैक। ओ एकदम अकेले पड़ि गेल छलाह। आरंभ में हुनक आस्था भागऽ के बनबला गेल रहैक आ सब केओ अर्थात सब केकरो चाहैत छलखिन जे हुनका सँ कने अलग रहैत। हुनका एकटा सहायक के आवश्यकता रहनि और यह बतावा मात्र परमेश्वरक मन में रहन। परमेश्वर आदमक बनौलथि आरो प्रथम बेर अद्भुत कहला जे मनुखक सहायता करऽ वाला केओ कहैत छथि। आ बहुत बाजैत छथि जे रति क्रिया के खूब नीक बात अछि, अर्थात खूब खराब बात अछि। हाँ, ई तऽ सत्य अछि जे विवाहिता के छोड़ि कऽ आन ठाम रतिक्रिया के पाप नहि करबाक अछि। तहन जँ केओ ई रतिक्रिया अपन विवाहिता के छोड़ि कऽ दोसर ठाम करैत छथि तऽ ओ महान पाप अर्थात महापाप अछि। आब जे हुए, मुदा एहि विचारधारा में एहि बातक पवित्र पोथी कहैत अछि कि जँ केओ परमेश्वरक धियापुता एहन करैत छथि तो परमेश्वरक नजरी में पापी छथि, अर्थात ओ पापी गिनौता। ई तऽ परमेश्वरे छलाह जे एहि बातक ऊपर विचार कयलथि आर मनुख जाति के एहि बातक स्पष्ट कऽ देलनि। ओ एहि बातक बनौने छलखिन। ओ तऽ परमेश्वर छथि जे स्त्री आर पुरुषक बनौने छलाह, आ जहन ओ रतिक्रिया के क्रीड़ा क बनौने छलाह ओ एहि बातक सेहो बनौने छलाह। उत्पत्ति पोथी 2 अध्याय तकर 21 पद के कने अहाँ देखियौक। आ तहन यहोवा परमेश्वर आदम के घोर नींद में आनि देलनि, आर जहन ओ सुति गेलाह तहन ओ हुनक एकटा पसली के निकालि कऽ आ ओकरा जगह पर मौस भरि देलनि। उत्पत्ति पोथी तकर 2 अध्याय आ तकर 21 पद। परमेश्वर किया के कहलथि? ओ कियाक ने आदमेक जकाँ हवा के माठ में सँ निकाललथि, जेनाकि आदमक संगे ओ कहने छलखिन। ओ माठ से हुनका बनौने रहथि, कियाक तऽ हुनका आदमक जकाँ बनबाक नहि रहनि। ओ आदमेक जकाँ भेली, एहिके बादो ओ हुनका सँ अलग छली। ओ मनुख सँ अर्थात पुरुष सँ अयली, मुदा ओ पूरा पुरुष नहि रहैत। ओ तऽ हुनक एक हिस्सा सँ बनावल गेल छली। ई कोनो मूर्ख वाला गप नहि थिक बा ई कोनो एमरो वाला किस्सा नहि थिक। ई परमेश्वर जे कयलथि तकरा ओ अपन पवित्र पोथी सँ मनुख जाति के बातक ज्ञान देलनि। ई ओ बताबऽ चाहैत छलाह जे पुरुष स्त्री के इच्छा अछि आ पुरुष बिनु स्त्री के आधा अछि, अर्थात पुरुष बिनु स्त्री के अधूरा छथि। दोसर शब्द में एक दोसर गोटे के पूरक होइत आ एक दोसर गोटे के बिना दुनू जिंदगी अधूरा रहते। ई बाजल जाइत अछि जे परमेश्वर हवा के पुरुषक अर्थात आदमक शरीर सँ नहि बनौलथि, जाहि सँ ओ हुनका सँ ऊपरका जाय, आ नहि ओ हवा के पैर सँ बनौलनि जाहि सँ ओ नीचा कहल जायत। अर्थात परमेश्वर बहुत सही विचारधारा सँ अपन एहि काज के मूर्त रूप देलनि, अर्थात सही रूप में दृश्य रूप में आनि देलनि, जाहि सँ ओ हुनक खवास बनल रहैक। ओ हवा के हुनक पसली सँ बनौलथि, जाहि सँ ओ पुरुषक बराबरी के हुएक, आर ओ तऽ हुनक हृदयक लग सँ आयल छली। तैं ओ बड प्रेमी अछि आ हुनका सँ प्रेम रखनाइ ओ हुनक सहायक कहबैत छली। आ ओ कोनो मिल के एक भऽ जेती वा एक भऽ जाइत अछि। 1 बराबर 1 के आर ई परमेश्वरक गणित छनि, ई मनुख जातिक गणित नहि छनि। ओ अपन गणित के अनुसार एहि बातक एहि विधा के जन्म देलनि आर यैह हुनक गणित पक्का छनि। पवित्र पोथी एहि विषय में बड स्पष्ट अछि जे कोनो में से केओ पैघ नहि छथि, मुदा दोनो बराबरे छथि। मुदा मलाकी के दिन में जे दर्शन आबि गेल छलैक, हुनक काल में जे स्थान स्त्री के भऽ गेल छलैक ओ नीक नहि रहैक। अर्थात स्त्री हुनक काल में अपन स्थान गमा चुकल छली, आ जे अहाँक जवानी के पत्नी छथि ओ हुनक बिसरा दैत छथि। परमेश्वर स्त्री के व्यक्तित्व के बचा के राखैत छथिन। उत्पत्ति पोथी तकर 2 अध्याय आ तकर 22 पद के कने देखियौक। और यहोवा परमेश्वर ओहि पसली के जकरा ओ आदम सँ निकालने रहैत स्त्री बना देलनि आर हुनका आदमक लग में लऽ आनैत छथि। उत्पत्तिक पोथी 2 अध्याय तकर 22 पद एहि बातक कहैत अछि। ओ सत अर्थ में बड नीक स्त्री छली। ओ एहि तस्वीरक पुरुष में सँ निकालि कऽ देखलाह आ तकरा बाद परमेश्वर विवाह के संस्थान के बनौलथि। विवाह के संस्थानक स्वर्ग में बनावल गेल छल। परमेश्वर संस्थान के आशीष देलनि, अर्थात विवाह रूपी संस्थान के परमेश्वर स्वर्ग में बनौलनि आर एहि संस्थान के अपन आशीष देलनि। आर आदम बजलाह, अब ई हमर हाड़ मौसो के थिकाह और मौसम के मौस थिकाह, एतद हिनक नाम नारी होइत, कियाक त ओ नर में सँ निकलबाक लेल अछि, अर्थात निकावल गेल छली। उत्पत्ति पोथी 2 अध्याय तकर 23 पद के अहाँ देख सकैत छी। एहिठाम एहि बातक दर्शावल गेल अछि। स्त्री की अछि? आदम ईश छलाह और स्त्री एसाहाब छली, किएक तो पुरुषक अगला हिस्साक अलग भाग अछि आ तें हमरा सब आर एहि बातक लेल कहैत छिन। और तऽ हमर बाड़ी के छाड़ अछि और यह हमर मौसक मौस अछि। और स्त्री कहती, किएक तऽ पुरुष सँ निकलि कऽ ओ बनाओल गेल अछि, अर्थात स्त्री पुरुष सँ निकालल गेल छली। आगाँ उत्पत्ति पोथी 2 अध्याय तकर 24 पद कहैत अछि, जँ अहाँक लग पवित्र बाइबल अछि तऽ देखियौक। एहि दुआरे पुरुष अपन माता पिता के छोड़ि कऽ अपन स्त्री सँ मिलल रहता है और ओ एके तन बनल रहता। और विवाहक बंधन एकटा नव परिवारक आरंभ कऽ दैत अछि। विवाह एकटा नव सृष्टिक जन्म दऽ दैत अछि आ मे बाबू एहि पक्षक हिस्सा नहि होइत छथि। मुदा युवा जोड़ा मे बाबू के छोड़ि कऽ अलग बसे में ध्यान दैत अछि आ पुरुष और स्त्री नव विधा में एके देही कहाबैत अछि। एहि बातक हमरा लोकनि आजुक युग में देखैत छी कि परमेश्वर अपन एहि विधान में एहि बातक बड स्पष्ट केने छथि। उत्पत्तिक पोथी 2 अध्याय तकर 25 पद बताबैत अछि कि आदम और हुनक पत्नी नंगटे छलाह, मुदा लजाबैत नहि छलाह। कारण की छलनि? हुनका सभक एहि बातक ज्ञान ओहि काल धरि नहि भेल रहैक। मुदा मूसाक व्यवस्था में स्त्री के छोड़बाक ज्ञान रहनि, अर्थात हुनका एहि बातक लेल मान्यता देवल गेल रहनि। जँ ओ व्यभिचारिणी के, अर्थात जँ ओ स्त्री व्यभिचार में धरा जाइत अछि तहन अहाँ हुनका छोड़ि सकैत छी, ई तऽ प्रभुक देन छल। मुदा स्त्री के त्याग देबाक आज्ञा नहि रहैक। पवित्रता प्रथम स्थान पर छलैक, अर्थात पवित्रता प्रथम स्थान पर आबैत अछि अखनो। व्यवस्था विवरणक पोथी तकर 24 अध्याय आ तकर 1 पद के कने देखियौक। आ जँ केओ पुरुष कोनो स्त्री के विवाह कऽ के लऽ जाइक आ तकरा बाद हुनका में किछु लज्जाक बातक पाबैक तऽ हुनका सँ ओ अप्रसन्न भऽ जाइक, तऽ ओ हुनका लेल एहन किछु कऽ सकैत छथि, अर्थात त्याग पत्र लिख कऽ हुनका हाथ में दऽ कऽ हुनका बाड़ी सँ निकालि सकैत छथि। एहि बातक लिखल गेल अछि व्यवस्था विवरणक पोथी 24 अध्याय के पद 1 में। नवा नियमक आबैत काल धरि पवित्रताक कने अलग अर्थ में बुझल गेल छल, अर्थात बुझनाइ आरंभ भए गेल छल, किएक तऽ एहिठाम तक केकरो कामुकता सँ देखनाइयो बुरा और पाप मानल जाइत छल। हमरा लोकनि नवा नियमक काल में छी। हमरा सभक काल में, अर्थात नवा नियमक काल में, जँ अहाँ केकरो, अर्थात कोनो स्त्री कोनो पुरुष के आर कोनो पुरुष जँ कोनो स्त्री के कामुकता सँ देखैत छथि तऽ पवित्र पोथी के अनुसार, नवा नियमक अनुसार हुनका मन में पाप छनि और ई बात पाप मानल जाइत अछि। और यह बात मूसाक व्यवस्था सँ कने बेसी बढ़ि कऽ अछि। मूसाक व्यवस्था में विवाह और तलाकक संबंध में बड अलग तरह के स्पष्टीकरण अछि। व्यवस्था विवरणक पोथी 24 अध्याय 2 पद सँ लऽ कऽ 4 पद धरि जँ अहाँ देखबै तऽ पायब कि ओहिठाम एहि बातक विषय में बताओल गेल अछि। प्रभु यीशु मसीह तलाकक संबंध में 2 बातक बड स्पष्ट कऽ देने रहथि। पहिल बात, मूसा तलाकक नियमक मनुखक जाति के हृदयक कठोरताक कारणे मानि गेल छलाह, अर्थात दऽ देने छलखिन। एहिठाम एहि बातक बड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। आब हम अहाँ से विदा चाहैत छी, किएक तऽ अहाँ से विदा होय के हमर बेरा भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।